ना लोल पट पट लोले के फोड़ दे। हमर बहिन से बियाह करबै की? हमर बहिन से बियाह करबै, हम बन के गेल छलियै देखे ला नेतिन है की? हमरा उहे करम फूटल है जे तोरा से बियाह कर ओकरा से करब त आर हमरा खा जाए। हाँ, अहाँ सबके बियाह कर थूक धो के चलि जाए। देखियौ पूछिए कनिया छी कनिया। कथी कहै छियै? जे निकलू ना बाहर। आबै छी। की भेल? कहलियै बौआ खाद के लेल पाइ दऽ के गेल, खाद आनऽ के छी। ए खाद के पाइ दऽ के जाइ हिनका, कमाइ ला जाइ है जे पाइ दऽ के जैते। देखिए कमाइ ला किया नहि कहै छै कमाइ ला? हैं हम कते माय दिन बैठ के छियै। खैतै? सुनू बैसू, अहाँके कहै छी हम माय छियै तऽ पहिने तऽ हम कहिते छलियै यऽ जे कमाही खोटाही, कमाइतो खोटाइतो छलियै, पाइ कौड़ी दितो छलियै घरमे। आ आब अहाँ बियाह दान कऽ के अहाँके आनलक हँ तऽ मानू तऽ हम सीधा दिलके सास छी तऽ अहाँके मलकिनी बनेने छी जे हमर पुतोहे आब जे करतै से करतै। तऽ अहाँके बुझऽके चाही जे आब सब किछु कमा खोटाके हमरा दै छी घरवला तऽ गार्जियनो तऽ अहीँके बनऽ पड़त ने। हमरा देतै या नहि देतै आब हमरा से मतलब अहाँ नहि छै। कहियौ अहाँ कि कहियौ रे हमरा कमा के मनसा दे। नीक जकाँ जो कमो खोटो हमरा जोड़ चित के घर में दे। हमरा कथी डाँड़ में नुआ चाही, हमरा एक टाइम दू टाइम खाए ला चाही, बस भऽ गेलै। हमरा की बेटी बियाहे के है कि हमरा की करऽ के है? मुँहे से ना कहबै मार खाइ के आँय? हमरा ओकरा से। आइ जे बेटा झगड़ा धन करेला। छी अपना कमतै खोटतै सुख शांति घर में रखतै हो गेलै। तऽ अहाँ कहबै ना घर वाली भेलियै नीक जकाँ बला फुसला के कहियौ हमर बात जाउ नहि समझै कमाउ छै। खोटाउ। अहाँ बुझै छियै किया नहि? निकम्मा तऽ नहीं घूमत रहे नी उनी। अहाँ घर वाली छी जहन छह सबके अहाँ साथे। अहाँके बात नहि बुझैया तऽ हमर बात बुझतै? नहि, अहाँ माय छियै ने, पहिले तऽ हक अहाँके बने है, बाद में हमर हक बने है ना। ये अहाँ किया नहि समझाबै बियाह छियै? दान भेला के बाद कोनो बेटा अपना माय के गप जते नहि मानै छै तते अपना घर वाली के मानै छै। ताहि लेल अहाँके कहै छी घर में कलह करे से नीक छै कि बहला फुसला के समझा बुझा के कहबै ने कमतै खोटतै। 400 रुपया कम से कम दितियै ने खाद लऽ के गहूँम में पटाबे के छै, ओकरा पहुँचाबे पड़तै ने ओतऽ। घर में खर्च ला पाइए नहीं दे अहाँके, खाद ला पाइ दे अहाँके, मन मन्ने नहीं रह जाए शौके से बोले छी। की भेलै गे? देखी कहला देखी तऽ। आ गेल। माय कतऽ चलि जाइ छै तू? घूमे ला गेल रहलियौ रह। घूमही जेबही की? जे कहावत है एक साल में शादी हुआ दूसरे साल में गाना आ तीसरे साल में बच्चा हुआ हुआ दूध उठौना। सरदुआ अखनी धिया पुता नहीं छौ तोरा तब पाँख बनल छौ तोरा। कथी माय के अहाँ सिखा देलियै? कथी ला सिखैयै माय के? कमाय ला किया नहीं जाइ छियै? आँय खाली घूम घूम के चलि आबै छियै अंगना अंगने। कमोबै छौड़ा सबके साथे। जे समय होतै तब ने कमबै। समय हेतै तब ने कमेबै, कहिया कमेबै? रे 500 रुपया दही ना खाद लऽ के पहुँचाबे के छै, गहूँम में छिटतै। देबै। जौन आयल छलियै कह। देबै, रुक ना अभी टाइम है खाद के। टाइम छै रे साला दुआ, समय से गहूँम में खाद दिअ पड़तै केना अहे एहिना देबै दिअ तऽ लऽ पड़तै? लेब। हाँ गहूँम काटऽ के बेर जेबही तू खाद छिटै ओहिमे। सुनू ना कथी बनल है खाइ ला? दही परस के, परस के दही बना के रखै छियै। मुर्गा चावल खेबै? पैसा दऽ के गेल छलियै गिन गिन के। अरे अहाँ जे बनेले वो सब हमरा लिए मुर्गे चावल है। किया नहि कमाइ लए जाइ छी? जे कमाइ कमाइ कहला कह रहल छै तू? बक, तोरा सबके कथी ला नहि तोरा सबके करबै? फेरा में रहब ना अखन तक मुंह नहीं धोइली है ओहि खाद के चक्कर में। जो माय तू मुंह धो। हाँ तऽ जायब ना तऽ की जो ना साधु आही ना कमाई खोटाही नहीं हम हो गया हमरा माथ पर घानी कर। जे बेटा भेलो तऽ कमेबे करतै। बुढ़बा हो जायब पागल तैया छै। कमाइ। कहै छै खिस्सा न सुना छी जे जल में लागल पूत तऽ भागे लागल ना पड़े लागल दुख आ कमाए लागल पूत तऽ भागे लागल दुख। ओ फकरा दिमाग भऽ गेलै। रहौ। ओ फकरा फकरा नहि हमरा सुनाउ से पहिले कह दै छी अहाँके। अहाँ नहि तोरा कथी के कमी देलियौ? कथी के कमी गे? कथी के नहि कमी छै से कहियौ ने, पूछियौ खाली ने। कमाए ला, कमाए ला। हाँ, नहि कमेबै तऽ हमरा सबसे चमारिये दू ना, मरि जाइ छी हम जर खा के। हाँ बियाह कली तोरा मारे ला। हाँ बालो बच्चा भते तऽ ओहो कते निकम्मे बाप हमर। ए जे हम अपना बेटा के आ बेटी के तऽ देखै छी पलरा पर झुलबो। सोना के पल्ला बना देबै जेना तोरा झुलबऽ छियै। आहा कते मन से कहै छियै। आउ ना। हे कथी ला आउ ना? चलू ना। ए कहाँ चलू ना? कहाँ ए, कहाँ जाइए? जते घर में जते दुनू प्राणी के साथ खबै ना। हाँ अहाँ के खिया दै छी। देखी चल जा हमर नजर के सामने से। जे हम कहाँ जायब के घर में न रहब तऽ कहाँ जायब? अली तभी घूम कऽ। हाँ घूम के अली तऽ साइकिलो आ चल जा उधरे घूमत रहब। आ तऽ हम निकम्मा अपने छी कहीं एक नंबर के, हम चल जेबो तऽ फेर अबौ ना हाँ घूमे। चल जेबो तऽ अयबो ना तऽ कहाँ के कहै छी हमरा? हमरा नहि धमकी डराउ, हम नहि डरै छी अहाँ से, समझ लू। अब बाल बच्चा होता अहाँ नहि सोचै छियै कि बच्चा होए वाला है? जहिया होतै तहिया ना। कहिया? आँय अखने हो जाते अखने? अखनी नहीं होता, अभी तो 2-3 महीना के है। ताले हम आँय? धऽ लेबै, कोई ड्यूटी धऽ लेबै। धऽ लेबै, नहि धरबै तऽ समझ लू अहाँ हम मरि जायब, से पहिले कह दै छी अहाँके। पगला गेलै तू। बच्चो के नहि आबे दम धरती पर, से बुझलू। एहन बात केला तू कह रहल छी? नहीं हिनका कथी कहियै? सबसे अच्छा काम करे लाग जाओ। हम कमेबै खमेबै तब ने पैसा कौड़ी आयत, तब ने बाल बच्चा के देखबै। आँय, एको गो रुपया लगे है? एगो रुपया लगे 2 है साल इलाज? शादी के भेलै, तुरंते कमाय ला केना जायब अहाँके? हम जब एको दिन हम माने कहीं रहै छी तऽ अहाँके मुँह देख कऽ हमरा रह रह कऽ हुरुक हुरुक कऽ याद अबैत रहैया। हाँ, हमे लेके चलू ना घूमे ला, काम करे ला, हम भी चले छी तै साथे। तऽ अहाँके पजरा न छोड़ै छी हम। हमर नहि माथा सनकाउ ज्यादा, से समझा दै छी अहाँके। जाउ यहाँ से, काम करू गा, खोजू गा काम धंधा। सनकाउ नहि हमरा। करबै तऽ काम। देखत रहबै, एक दिन पछतायब अहाँ, से समझा दै छी। धमकी नहि दै छी यहाँ अहाँके की हम। धमकी बार बार दे रहल छै, पछताए पछताए। हाँ, लड़का बियाह के लिए हमको। पति पत्नी के रिश्ता निभावे ना तऽ की अहाँके कहे से मतलब हम कहाँ चल जाउ, उड़ जाउ? हमरा नहि माथा सनकाउ, जे पहिले कह दै छी। कथी ने माथा सनकते अहाँके? अहाँके बहुत मान छोड़ दै छी से बुझै घर वाली छियै। के घर वाली नहि तऽ रहू। तऽ अहाँ भी घर वाला छी, घर वाला नहीं रहू। हमरा नहि सनकाउ ज्यादा। सनकाउ ना। हाँ, बात काम में धंधा करै छी आ तामे कते बोलै एक तऽ छी। बुढ़िया के पिन मार मार के बुढ़िया के कह देलक। तऽ कहबै ने बुढ़िया के, बुढ़िया गार्जियन छै, तऽ ओकरा नहि कहबै तऽ केकरा कहबै? अहाँके कहू। हम न कमबो, हम खबो बैठ कऽ। हाँ, केना खिया दै छी अहाँके? तोरे हम खबै। हाँ, केना खिया दै छी? बना लू ने जहिया तऽ। हमर मन बना होतै के तहिया खाउ ने। कमाएब। बनाबै छी कैला ने? हाथ में कौड़ी छू ले अहाँके, तोरा लकवा केला- मार ले तोरा केला अहाँके। ललियौ, तोरा केला हाँ, ललियौ। मुँह देखे ला ए, हमरा। बेसी बाज ना। हमरा ज्यादा बाजू नहि, से समझा दै छी। जतबे हम प्यार करै छियै, हम बदमाशो छियै। हाँ। ठोट पकड़ के नैहरा भेज देबो। हाँ, थोत पकड़ के अहाँ के भी भगा देब यहाँ से। हमरा से ज्यादा धमका देखी नहि जा, हमरा, देखी जा। से समझा दै छी। जाओ यहाँ से। कहाँ जाते? जहाँ जाके तहाँ जाओ, नहीं तो अहें रहू ना, हम ही चल जाइ छी। जाइ छी, मरि जाइ, झड़ जाइ। हे देखी त गे मोगिया, अरे बाप रे, गे ना तू कहला कर रहल छै गे। देखी त गे, बाप रे, ये हमरो ठुनका दैया बार बार। हम की करब समझ में ना रहले। काम धाम मिलते तब ना हम कामो करबै। खाली काम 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 काम, कोन काम हम करब हमरा समझ में नहीं आ। जहर ला के ला दू ना, हम खा के मर जाइ छी। हाँ, तोरा जहरे ला हम ललियो हन, जहरे खिया के मारे ला। वाला तुनकी वाला कहीं के जो ना काम खोज गा ना। जो ना काम छो ना, एगो उपाय है। जा छियै देखेला बिचला टोला पर, काम उम मिल जतै तऽ करे लगबै, न तऽ मोगिया बाप रे बाप घर में काल है, काल कऽ देतै। जा छियै, हल्ला न करिए। बुढ़िया के कह दिए जे जाइ छै, गेल हन काम करे ला। हाँ, जो जो। आँय? जो ना तऽ। हाँ, जा छियौ। सवेरे से कहै छी एकरा सबके काज कर तऽ कोइ नहि काज करै है, आ चलि गेल कतऽ कहाँ छिछिया बौआइ लए। हमरा तऽ किछु नहि फुराइया। सुनथ ना। किया चिचिया जाइ छी? अहीं ओतऽ जाइ छलियै। हमरा एहिठाम जाइ छलखिन? हँ, अहाँ केम्हर जाइ छी? हम जाइ छियै छोड़ा के एकटा कहै छियै टहल करै ला तऽ किछु नहि करै छै, बुझलखिन? बेटा के? हँ, ककरा कहबै आब? धिया पुता से कहब। गरतर पर रहै छै तखने तकले माँ के गोद में रहै छै या ओकर ओकरा बस में रहै छै। जहने गरतर पर से ठाढ़ भऽ गेल तहने ओ अपना मनमाना करऽ लागल। कहलियै की जे हमरा 500 रुपैआ देती, खेतमे खाद छिटैके छै, आ जन आयल छलै कल, आ छौँड़ाके काज उज मिलबे नहि करै छै, तऽ ओ कहै छै कि जे तू कतहुसँ पाइ लऽ के खाद छिटबा दही, आ हम जे काज करबै तऽ दऽ दिअही। तऽ दिअ ने कनि, है तऽ जरूरी सुनो छै। तऽ एगो चीज, एक बेर जे लेलखिन 1000 रुपैआ, से तऽ दै के नाम ले लै छथिन, से कहत पहिले। आ अखन हम कतऽसँ 500 रुपैआ आनू? हमरा अपना काज धंधा नहि अछि? तऽ हम बिसरि गेलियै जे हम यादे रखने छी। पाइ यऽ तऽ अहाँके दऽ देब, आ इहो पाइ जे देबै तऽ दुनू फेटके एके बेर लऽ लेब। ई कोनो बात भेलै? एना नहि होइ छै। एक बेर जे पानि पड़ै छै कोनो। अरे, एक बेर जे लोक दै छै तहन दोसर बेर लै के लोकके मुँह रहै छै। हिनका सबके ई चालि छनि जे अपन पैसा लऽ कऽ बैंक में रखथिन आ दोसर के लऽ लऽ कऽ काज करथिन, बुझलखिन? हम तऽ एहन नहि छै नीचे बैंक खोजै में छलियनि। रखै छियै, बैंक हमरा में मिलैत नहि रखतै छलै। आदमी एते दुख करतै? किछो से किछो बाजऽ लगली अहूँ। पाइ नहि। मंगलियै पैंच, आ तऽ बुझाइए जेना अहाँके पैंच में पानि पड़ैए तेना बाजऽ लगल। केना हम, हमरा रहत तब ने देबनि, नहि रहत तऽ कतऽसँ देबनि? हमरा अपने छोड़ा बीमार छलै हन, दुनियाके पैसा लगलै हन ओकरामे, बुझलखिन? अच्छा, नहि दिअ के मन अइ तऽ कोनो बात नहि छै, जाइ छी ककरो दोसरे से लऽ लेबै, तऽ कोनो उपाय करब। आइ बेटा हमर कमैती तऽ ई दिन देखी नहि पड़ती। एना केना होइ छै? एना नहि होइ छै। एकरा सबके आदत छै जे लऽ लेत आ दै बेरमे माथा दुखाइत हट। बाबू। हाँ। कब तक हम कुमार रहबे हो? सबके बियाह शादी भऽ गेलै, हमर बियाह शादी कहिया होतै? ओहि दुआरे नहि होइ छै हम समय औतै तब ने हेतै। समय एतै तऽ कथी तोरा चलते नहि होइ है? कहै कि एकर बाप बौना है, एकर बाप बंठा है, तैं तो जे भी कुटुम्ब आबे घाटा घूमि के चलि जाइ एकर। इएह बात छै। तऽ कोन बात है? तोरे चलते ने नहि बियाह होइ है। गोर लगै छै चाचा। कहाँ चलल? ई हमर कहै छै विवाह करब, ई करब। के? हमरा देख के कहै छै छोट छै से भागि जाइ, हमर बेटा छै से। ओ यानी रिश्ता लगबा छु तऽ कहै छै कि बाप ओकर छोट है। हाँ। तऽ बेटा के बियाह न होइ छै। नहीं हो यार, इहे बात है। अब देखी, तू हमरा से छोट छली, तोरा बियाह भऽ गेलो, आ देखिए हम तोरा से उमरगर छियै से हम अखन तक बियाह नहि भेलै। जे भी घटक अबै है कोई बाप एकर बौना है, बौना से घर में बियाह करबे। पागल है तो तू कुटुम्ब के कहला ना समझावा छु। अरे हम बाप छियै बौना, लेकिन हमर बेटा तो है गोर घुराक। से हम समझाबै छियै खूबे। ओहन रिश्ता खोजियौ। हमहूँ देखै छियै, हमहूँ अपना पर विवाह कलियै ना, हमरो माय है बेचारी मुसमात रहलै ना माय, हमरो बाप कहाँ से है? बाबू कहते ना बहुत जे आबै हम ना छै। छी बौना, हमरा से थोड़ी बेटी बियाह करत, हमर बेटा से ने बियाह करत। खोल के कहियो कुटुम्ब के। कुटुम्ब के तऽ कहै छै हम ने छोट छियै, हाँ। बेटा हमर थोड़े छोट छै, तब? 5 हाथ छै। ऐं कहियो रे ये छोट अथी हमरे पर एहन बेटा भेल हमरा। कुटुम्ब के कहियो कोइ चीज के दुख सुख नहि होत अहाँके, माने पूरा घर में पूरा सब चीज रहत। की कहियो भाई, उहे टेंशन से बुझी दिमाग हमरा नहीं काज करत रही हो। आ गाँव घर में कुटुम्ब से आयल तऽ देखै छी गाँव घर में गुदुर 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 मंगला के कुटुम्ब एलै, मंगला के कुटुम्ब एलै। आ जब ये हमर बाबू के देखै है कि घुरि के भरि ढेर खा ले मछली भात आ भागि जेतौ घुरि के। ओ रे दोस्त, हाँ देखी ना तोहर साइड सब होतो, ओकरा से बियाह हमरा करा दे ना। रे भाई की कहियो, शादी न होइ छै तऽ ठीक है, हमरा तऽ शादी हो के यहाँ पछताइ छी हम। आब रोज ड्रामा घर में, कोरी है तऽ घून धऽ लेतै तऽ कमाइ छै ना, खिंचाइ छै ना, आ बाप रे बाप रोज के रोज एगो न एगो ड्रामा। आइ जहर खा लेब, कल फांसी लगा लेब, तेहन मौगी आ गेलौ। आ ओकर साली तऽ माता पता न कते नटिन होतै, बुझलहक चाचा? हाँ। बाप रे रोज ड्रामा। समये से छै, मर्द के वैल्यू नहीं देता है न, एकदम न दै छै। रे हम कहलियै जे बियाह के भी 2 साल भेलै आ पति पत्नी तऽ तूहो बुझै छौ, ना। तू आर बियाह केलहु तऽ कते होल होबू गाँव में, मालूम है ना? हाँ। 5-5 साल 10-10 साल तू आर गाँव में रहत होबू। अभी के युग है, 6 महीना पर कहै छै जो ना। यार झगड़ा उहे होई है चाहे कुछो हो तऽ ठीक तऽ हो ना, पत्नी के कम से कम सुख तऽ मिले हो। हमरा तऽ सार उहो नहीं मिले है, काय काटैत रहै छी बिछौना पर, अंगुरिया काटैत रहै से छी। तऽ सुख होइ छौ दिन में दिन तक कतबो केनाहितो बाबू साथे काटि लै छी, हाट बाजार घुमि लै छी बाबू आ दुनू गोटा घुमि लै छी बाप बेटा, आ राति के बड़ा दिक्कत होइए काटे में। खैर छोड़, जब तोहर बौहर जाइ हो तो ओकर बहिन के ते मिरचाई होतै, एह, ओ मत तऽ आर पूछ। लुंगिया मिरचाई होतै। चल कोई बात नहीं, जाइ छै लेट भऽ रहल है, खाना पीना नहि, एक भिनसर हम दुनू बाप बेटा निकलल जो छियै। बियाह ला तर तर आयल है सर, कहीं के। यहाँ हमरा बियाह भेल तऽ यहाँ ढोरी ढिल्ला है। ए छोरा कतऽ गेलै? हम की जाने कहाँ गेल, उधरे गेल। ओकरा कहियो कमा खोटा के लगल, एना घर दुआर नहीं चलावल है। हमरा नहीं कहू, हमरा नहीं माथा सनकाउ। माथा सनकाबै छी हम? नहीं। बाप रे, खाद वाला 3-4 अंगना गेलियै या पैसा पाइ लाबै जे दितियै तऽ खाद खा छिटवा दितियै खेत में। लुलु लुलु कऽ के दौड़ै छै। 150 रुपैआ जे बाकी छै चुंगली के, से चुंगली तऽ हमरा बुझाइ छै माथ पर के केस नोच लै। मुँह थोड़ा अच्छा है अहाँके, दऽ देत पैसा नमरी गिन गिन के ले लू। जकरा बेटा रहतै कमा के दिया वाला, तकरा ई अंगने अंगने के बवंडी लागल रहतै। किया नहीं समझाबै छै बेटा के? हैं हम कहै छियै तऽ हमरे मारे ला आबै है, दौड़े है, गाली दै छी, अहाँ भी गाली दै छियै आ बेटा भी गाली दै है। अभी हमरा अयलियै कहै ला, हम कहाँ से दू? हम दू पैसा अहाँके कमाइ ला हम जाइ छी, मर्दाबा छी, हम जाइ छी कमाइ ला। हिनका बाप रे बाप, लाजो नहि लगै छै जे हमरा कहै ला। करैया अभियो झगड़ा कऽ के गेल। कहाँ गेलै? हम की जाने कहाँ गेल, निकम्मा निहर घूमैत रहे है खाली, ने जाइ काम छियै, ने ओकरे धंधा। खोजै छियै, या भेंट होतै तऽ कहबै आइ फैसला कहिया दै छियै, या तऽ घरमे कमा के दही आ न तऽ हम चलि जेबै घर छोड़ के। हम अहाँ नहि केना रहब। जेबै? हमही मरि जेबै ने जहर खा के, देखैत रहबै ने खाली। हमरा एको थप्पा मारलै तब हम ओकरा बतेबै, तब देखबै अहाँ की करै छी। आब हम बहुत बर्दाश्त करलियै अब इएह 3-4 बचल है साल से। जहर माहुर खाए। हाँ, अहाँके शौक नहि है कि बाल बच्चा होतै तऽ केना रखतै, एकरा सबके चिंता नहि होइ अहाँके। छै, कमतै नहि तऽ घर दुआर केना चलतै? हाँ? आ मार अखनो आब एको थप्पड़ तऽ बतबै छियै ने हुनका। रुकू देखै छियै केम्हर गेलै। देखियौ गे ना, घूमे ला जाइ है अंगने अंगने, निकम्मा सब निहर खाली घूमैत रहे अंगने अंगने, सब दूसरे ला आबे है, कोई निक कहे है। की भेलै? पर्दा टूट गेलियै? नहीं, पर्दा सरिया आबे छी, आँख नहि देले अहाँके भगवान। आ कहाँ से एलियै? कहाँ से अतै? हाँ कहाँ गेल छलियै? जहाँ हमर सब दिन के तहाँ से एलियै। कहाँ से? गाजा दारू पी के चलि एलियै, हो गेल। पागल छी अहाँ? गाजा दारू हम कहिया पिलियै? नहीं, कहियो नहि पियै छी अहाँके तऽ मुँह सुधरल है। सुधरल उल्टा पुल्टा हमेशा जाऊँ अली कनी नीक से, माने पति पत्नी नेता जे बैठा उठा के कनी बेना होका के खियात आहा, खाना, अहाँके गोड़ हरदम गोड़ झरकल खिला बात बोलत दै रहत। छी। आउ ना, बेना भी होक दै छी अहाँके, एसी लगा दै छी घर में, सबसे अच्छा लगा दू एसी। अहाँ के ला एसी लगाब, कमावे तो हम एसी के लाना, हम कूलर ले एसी सब लगा सकै छी। कहियो नहि लगा सकै छी, हाँ, कहियो तोरा नहि, कहले ई जगह कहियो नहि ना लगा सकै छी। कहियो नहि लगा सकै छी अहाँ, एसी लगबै छी। कहाँ गेल छलियै घुमै ला? माय खोज के गेल अभिये। माय के ला खोजै छै? माय बाड़ी में गेल खोजे, एते खोजते उधर पैसा ला खोजे है। पैसा ला? हाँ, खाद के लिए पैसा मांगे अहाँ से। कहियो ना केकरो से लेके खाद लिया ते बार बार हमरा कहते खाद के पैसा, हम कहाँ से पैसा लबे हम? केकरा से लेते पैसा, केकरा से जैते? माय के बहुते है का आसपास में गोतनी दे माय के आब नहीं कोई दै है, कमेबै अहाँ मांगबै छी अहाँ के बात आ माय के बात बहुत अंतर छै, से बुझै छै कि नहि? हाँ तो रह दियो, जहिया हम कमाबै तहिया खाद आन देबै। जाओ खाली खाद खाद के पैसा पैसा दोनों प्राणी मिलकर दोनों सास ये पुतोह कथी मिलकर दुनू प्राणी ये? दोनों सास कथी पुतोह है? कथी कथी कहू ना अहाँ के? नहीं के खाली पैसा पैसा। बौआ के कुछो नहीं कहिए खाली। जो हाँ समय तो पैसा से तोरा छाड़ दो पूरा। आहा, कहिया मर जो तैया, मर जो तैया जिंदा रहे तब ये सुख पाबे है, आ मरला के बाद नहीं सुख पाबे है, उ तो चल सारा में। अभी से नटीन एते बन गेल, एकर बहिन है जे केते नटीन होय। आहा, हमर बहिन से बियाह करबै की? हमर बहिन से बियाह करबै, हम बन के गेल छै देखे ला नटीन है की? हमरा उहे करम फूटल है जे तोरा से बियाह कर ओकरा से करब त आर हमरा खा जाए। हाँ, अहाँ से के बियाह कर थूक धो के चल जाए, से जाने छै कि नहीं? अही अही निकम्मा थूक पर। पड़त ना, अही पर छै ना। निकम्मा कहीं के अहे पर जाए बियाह कर। बेसी बाज ना। अहाँ नहीं बाजू हमरा से, से कह दै छी। जाम ना रहम ना फैल से मर जाम ना त रहम दुनू माय बेटा फैल से रहम, किया ला हमरा टेंशन लै छी। कथी टेंशन तोरा दै छु के? कुछो कथी नहि टेंशन? दै छी। ठोंठ पकड़ के तोरा मार देबो हम तोरा, चैन से ना हमरा रहे देती। हमेशा डरावा, कहली दूगो रोटी नीक से खा ला दे, खा ला दे। सात नटी के कहाँ से हम पछताइ छी एहन घर में हम लिए अयली। सोलह श्रृंगार करैया हमरा पर आ खाली कमाइ ला कमाइ ला, जे नहियो कमा छै त अभी देखी त लोलना ठोरना सब देले छियो। तू ला के देली रे मुर्गी वाला रे तुनकी वाला, तू ला के देली, हमर माय बाप पठा दै छै नहरा से। या ब्लड प्रेशर तेज भेल त देखले छै हमर माय बाप देले त पेन हां नहीं ना के नहीं ना कथी छल औकात, कथी के औकात रे? तोरा कथी के औकात हो गेल? जे तोर बाप के कथी के औकात हो गेल, तोर भाई के कथी के औकात हो? ए सब के औकात है, देख ले लियो। देले छौ त पहन ले छौ, ओढ़ ले छौ, नहीं त कथी के औकात रे? या मरवा पर रुसल रहले तो पानी से देबे ना कर। नहीं नहीं दलको देबे ना कर, दलको पांच गो खियाबे वाला के दही चूरा के बदला ज्यादा हमरा से नहीं मुंह लगाओ से कह दै। हां लगाबो, रहे के घर में त लगाबो मुंह। छमके छौ। अरे त चल जो अखने। हां चल जेबै, कत कत चल जेबै? अहाँ के दरे चल जाओ, देखबै ना अहाँ के। बेसी बोलो ना, लोल पट पट लोले के फोड़ देबो, लोले के फोड़ देबो हम। रह बाप रे बाप। एते टेंशन से तऽ मरिए जाइ छी, नहि रहबै नहि एते गाली बात सुनबै, हिनका सबके भी बतबै। जाइ छियै खेत देखै लए, मौसरी खेसारी तऽ सबटा सब तोड़नी सब तोड़ि लेने हेतै, नहि रहऽ देने हेतै एकोटा नहि। एकरा सबके तऽ ये कनिया की कहलियै कि बिस्कोसी के देखलियै हमरा बेटा के? हम कहाँ देखलियै ना, हम तऽ जाइ छियै अपने खेत देखै लए। घास छिलनी सब सब दिन के हमरा खेत में सब मौसरी खेसारी के उजाड़ पुजाड़ के बीच बीच देखियौ के ने, लऽ ने जाइ। कमाइ छै ने खोटाइ छै, आ मौगी सब दिन घर में तांडव करै छै, झगड़ा करै छन। तऽ एक भोरे निकललै कतऽ ने कतऽ गेलै, ओकरे खोजै छी। तऽ बुझा समझा देथिन से नहि कहूत ना, ओ तऽ नवकनिया है, ओ तऽ नहि कुछो बुझै छै, ई ने बुझै छथिन। तऽ बुझाबऽ समझाबऽ से की होतै जब घर में अर्थे नहीं कमा के देबै, उपार्जने नहीं कऽ के देबै तऽ ककरो मौगी तमसतै ना। ओ तऽ हेबे करे, एक महीना 2 महीना 2 दिन 4 दिन थोड़ी साल साल भर से बैसल रहै छी, खाइत रहै छी, घूमै छी, बौआइ छी, टंडैली करैत रहै छी। की करियै, हम माय छियै तऽ हम ओते नहि ने जोर लगा सकै छी जते बहु कहतै ओकर। की आ कहावत छै जे माय ताके अतरी आ बहु ताके पोटरी, से तऽ नहि कमा के देतै तहन तऽ ओ बजबे करतै, वएह से ने। कहत पहिले। हम खूब लड़ाइ करै छी, हम निकलल छी छौड़ा के खोजै छी। ठीक छै तऽ आइ काल्हि कनिया के तऽ होइते छै जे मेकअप के सामान जहन नहि देथिन आनि कऽ तऽ ओ तऽ बजबे करतै। अपना जानते सब पूरा बात करै छी, नैहरो से ओकरा करै छी, हमहूँ करै छी, लेकिन छौड़ा नहि कमाइ छै, नहि कि घर में शांति होइ छै। सबके होइ छै, नहि कमेथिन तऽ हेबे करतै। हमहूँ जाइ छी अपन खेत देख लए, बुढ़िया के आदत होइ छै। ई मर्दाबा के हम थकै छियै रे, सब दिन झूठ बोलै छियै ने, हिनका आइ हम बताइए दै छी। हँ। सुनू ने, हमरा बेटाके देखलियै बिस्कोसिया के? नहि, हम देखलहुँ नहि। देखलियै ये? देखियौ ने, खोजै छियै, खाद ला पाइ लिअ के छी आ घरे पुतोहियाके कहलियै तऽ कहै छी बेटासँ मांगू ने। आ ई छौड़ा कतऽ भोरेसँ निकलल छी से नहि जान। नहि मिलैए। लिअ, ठीक छै, ओने होत तऽ भेज देबै। ठीक छै, ठीक छै। गुस्सामे मार देलियै बहके, पछताइ छी आब हम। देखियौ रे, कहिनो लाज नहि होइ छौ तोरा? हाँ, लाज नहि होइ छौ? अङ्गनामे मौगी से लड़ै छै खादके पाइ ला। तो कतऽ कतऽ नहि गेलियै पैंचा लाबऽ, कोइ पैंच नहि देलक आ ऊपरसँ बेइज्जतो कऽ देलक। तोरा खोजै छियौ, भर गाँव भर टोल खोजलियौ जे खाद ला पाइ दितही, खेतमे खाद पहुँचाबऽके छै। आइ 3 दिन 4 दिनसँ कहै छी, दिमाग नहि छौ तोरा? भे गेलो तोरा रामा कहानी कहल, भे गेलौ। मतलब हम रामा कहानी कहै छी? देखियौ ने। उहे रामा कहानी तऽ अभी घरमे भेलौ। गेलियौ, पैसे के कारण तऽ एते भेलै हन। तू आर की कहेला चाहै छै हमरा? फेर गेलही? ओम्हर उ कान भरे जाइ पैसा पैसा, तू एम्हर कान भरे छै पैसा रे। पैसा। फेर गेल छली अंगनामे? गेलियै अंगनामे, कहलकै माय खोजैया अहाँके। हम कहलियै ठीक है, की बात है? तऽ पैसा ला गे। कथी ला तू आर पाइ पाइ ला हमरा भुकैले छै? ककरा कहियै, ककरा कहियै से कह ने। बाप जिंदा छौ तकरा कहियै कि तोर बाबा जिंदा छौ ओकरा कहियै? हम तऽ कहलियै कुछ और दू माने रहे दे हमरा, ओहिके बाद हम काम धाम करबै। आ तब तक, जब तक काज नहीं करबै तब तक ई भूसा फाके रहबै? कह ना तो, घर चलावे ला कमाए पड़तौ तोरा। तोरा अखन बुद्धि नहीं खोले छौ बेसकोसिया। अखन एकटा से दुइएटा भेल छै, साले साले जब धिया पुता ढंगरा लगतौ तब बुझतौ। अखन तक पैंचा पालो लेके पेट भर रहल छियौ ने, जब धिया पुता होतौ तब बुझतौ। अखन जब पेटे नहीं भरै छौ घरमे ककरो सुख से तब बादमे की हेतौ? घरे जाही ना, गुस्सामे मारलियो मोगिया के। आ तो कतऽ जेबही? मुँह मार बाबा, चल घर चल। हम ना जेबो घरे। घर नहीं जेबही? चल हम घर चल। जेबे ना करबो घरे। रे चल ना, हम चलै छी सारा तू कई फेर- कई दिन रहबही एम्हर ओम्हर बौआइत, कई दिन रहबही एम्हर मौगी के मार के एम्हर ओम्हर बौआइत फिर? फेर जेबे तऽ फेर झगड़ा होतै घर में, महा ड्रामा हो जतो। आइ मुंह फोड़ देलियो, काल खुना हम गर्दन दाब के मार देबो। ताके तोर हम ना जेबो। हाँ, मार लियो गुस्सा में। अरे रे, चल ना। कहिया तक ले मार पीट के बौआइत रहबै? कहियही कि हम जायब कमाए खोटा, झूठ नहीं बजियही। कमाए के छु तऽ कहियही कि हम कमाए खोटा। चल। टिकटॉक के देखियो, सुतल हो। ये मैं गे, बाप रे बाप, ये रे बाप रे, रे गाज पटा बहल छी रे, रे गाज पटा बहल रे सारा दुआरे, देखी ने रे। कथी देखतै? एक फट मारले तही में गाछ पोटा बह गेलो। बाप रे बाप, गे मैं गे, रे सारा दुआरे घर उजाड़ि गेलौ रे। देखी जे कहला तू ड्रामा कर रहल छे। रे बा, नहीं छौ दुनिया में। पागल तू छे। ये की भेल? गाज पटा बहल छै ये। रे। बाप रे बाप, ये तऽ कहला अहाँ ढोक ढाइले छी। रे बजर खसुआ रे, बाप रे। माय गे माय, ये कनिया जोहर खा लेलकौ गे। रे बाप रे बाप। बाप रे बाप, ये कनिया, ये की है के दिक्कत देली रहिए? बाप रे। रे बाप रे बाप। गे सुगा ठोर वाली हमर पुतो। ये बाप रे बाप। रे तोरे चलते भेल वाला सारा दुआ रे। ये कमाई भी सब घटाइते चीज के कमी ना दैते छलू, एकटा खाली कमाइते न छलिए, ओहिला मर गेलिए आये। रे घर उजर गेलो रे सारा दुआ, बाप रे बा, गे उठना गे। ये कौन जवाब आब हम देबै गे माय? ये कौन गे ना गे, गे उठना। कुछो न गे कहलियै। बाबू। खाली दू फट मार लिए तही में जहर खा लेलको। आ कमा के नहीं दे छलियै से अपन गलती नहीं कहिया रे कोरी। बा रे, घर में ताग लागिए गेलो, आब की करबे रे? की करबै माय?